गर्मियो खूब नहि छै। बल्ला बल्ला काम भऽ गेलै, एक घर मात्रे बाँकी छै। आदमी छै कि नहि छै घरमे? छै कि नहि छै घरमे? छियै यौ? ए आबू रे, कनि एने काम छै। दौ गर्मियो कम छै, दिमाग खराब भए गेलैए। कोन काममे लागि गेलियै? बल्ला बल्ला एकटा घर बाँकी बचलैए। बाबू रे, ने सुनते रे, घरोमे कोइ छै? घरमे छौ कोइ? देखी तऽ बोला गान तऽ के बोलबै छ दुआरि पर। कोइ निकलबो ने करै छै। हल्ला धत तेरे, गर्मियो कम छै, दिमाग खराब भए गेलै। के छियै रे, के छियै? ए हे, नमस्कार। ओहो सर। नमस्ते नमस्ते नमस्ते। की खबर छै कहू? यो बैठू। ठीक छै। ए, कोन काम काज से एलियै? ए, जनगणना काम से आयल छियै। ए। अपने ले लिअ, बैठू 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 बैठू। ए लिअ, कुर्सी लिअ। जनगणना काम से आयल रहियै। गर्मियो कम छै आ ओ की कहै छै, ओरा गेलै। आइ लास्टे घर अपन बचलै। हँ, ई तऽ लास्टे। एना पर ओना जे छै ने, टोल नहि छै एतऽ। हँ, ओना तऽ दोसर काम पड़ि जाइ छै, ओना दोसर कोइ विभाग छै। अच्छा, ई छै, अपन के नाम बोलऽ पड़तै। अच्छा, अपने के नाम, शुभ नाम बोलू अपन। हमर नाम झरिया भेल। आ, की कहै छै, पत्नी के नाम? पत्नी के नाम भेल फुलझरिया। फुलझरिया, नामो अजीब अजीब यऽ। अच्छा, बौआ बुच्ची कएटा छै अपन? ए बौआ बुच्ची तऽ एक ढेरिया के नहि रखलियै, दूटा लए के एलियै। हँ। एक ढेरिया, जम्मा 11 टा धिया पुता यऽ हमरा। 11 टा यऽ? 11 टा यऽ। 11 टा के फेर नाम लड़का लड़की कएटा के यऽ? लड़का कएटा यऽ, लड़की? लड़का लड़की कहबै छुटियाबै तऽ नहि था यऽ, देखिए के था लागत कोन लड़का के। पढ़ल लिखल छियै कि नहि यौ? पढ़ल लिखल नहि छै, ओहन के वएह काम चलै छै, उठा था। काम चलो छै। नाम बच्चा सबके अपन था नहि यऽ? नाम जे छै ने यार, ओरिजिनल गर्मी हमर दिमाग खराब अहाँ सब करि देबै। ओरिजिनल नाम लेबै ने तऽ जन्मदर्ते निकालय पड़त सबके। लिअ, पाँचे सात टाका नाम कोन होतै? सरकार लगो जाइ छै डिपोज हैत, अहाँके धिया पुताके सुविधा सब कुछ हेतै। ए लिअ ने तऽ लिअ, कहै छी। लिअ। एकटा के नाम यऽ खटर। खटर, पुरुष हो जाती। हँ, एकटा के लिखू मटर। मटर। एकटा के झटर। ई बौआ अपने छी? हँ, जो बाबू खेलिए जो, नहीं खेलिए जो। मटर, एकटा झटर कहलियै? हँ, झटर। झटर नामो सुनै छी हमरा बचपन नाम झटर। और बोलू तऽ। ए यार, था नहीं जा मार तोरी के। बोलो, धियापन धिया पुता छै ने? ए, 11 11 टा धिया पुता के कते के नाम याद राखबै? मांगि के आनलियै धिया पुता के अहाँ? मांगि के कहूँ आनबै? तऽ अहाँ अपन बौआ के नाम तऽ बुच्ची के नाम नहि था यऽ, तऽ कोन आदमी छियै यौ? यौ, एक ढेरी छै। आब ओहिने मुँह कान देख के बोला लै छै, हे रे बौजा के छै, चलि आबै छै। आब हरदम नाम याद करबै थोड़े? हँ, न जन्मदाता लेबै तऽ ओरिजिनल ओरिजिनल नाम भेट जायत सबके। लए कऽ आबू जलमधरता। आब जन्मदत्तो कोने या नहि, खोजऽ पड़त। मने कि जे एते धिया पुता अहाँके केना भए गेल? एते धिया पुता नहि चाही। कनि स्कूलो पढ़बय पड़तै, खेनाइ खर्चा सब किछु खर्चा, हर चीज महगाइ छै। एते धिया पुता अहाँ जन्मायल, केना भए गेल एते धिया पुता? हमरा तऽ अजीब लागै छै। ई नहि बुझलियै, ई जे छै ने, हमरा दुनू प्राणीमे बहुत मेल छै। वएह मेलके नतीजा नहि देखलियै, 11 11। बहुत मेल यऽ तऽ 11 टा धिया पुता भए गेल, आओर हैत की? आब की करबै यौ, अपना अथीमे छै, भए जाइ छै तऽ की आब करबै? जे छै शिक्षित जमाना एलै, बुझलियै? शिक्षित जमाना एलै। शिक्षाके सबके धिया पुताके पढ़बू आ की कहै छै, नीकसँ चलू। बेसी धिया पुताके लोभ लालच नहि करू। एकसँ दुइ बहुत भेलै, एकसँ दुइ नहि तऽ तीन। छोटा परिवार रहबै, सुखी जीवन रहत। ई जे कहै छियै ने, 11 टा कुछो नहि भेल यऽ। घरमे यऽ ने कनि डिस्टर्ब यऽ, तऽ डिस्टर्ब डिस्टर्बमे एते भेल। अगर हमरा जे फ्री फ्रांकली रहि जायब तऽ आओर कते याद क्रिकेट टीम याद की याद ता नहि। पर जे छै ने, जलमदाता जे यऽ अहाँके बौआ बुच्चीके नाम एहिमे लिखए पड़तै। अहाँ लए कऽ आबू ओतबे। सबके लिए पड़त? सबके लिए पड़तै। ओरिजिनल नाम? ओरिजिनल नाम होना चाही, बुझलियै? आओर बच्चाके जलमदाता जे यऽ लए कऽ आबू, एहिठाम नाम टिपल जेतै। जनगणनामे नाम लिखल जे छै, सबके नाम लिखऽ पड़ै छै क्या। ए लिअ लिअ, ठीके छै। जलमदाता चाही, बुझलियै ने सर? दादी नमस्ते। हम जनगणना से आयल छियै। एहि बौआ बुच्ची के घर जे छै, 11 टा कहै जे छै, तऽ ओकर कि जे जलमदाता नाम था नहि छै। अहाँके बौआ बुच्ची के नाम छै था एकर? ए भैया, ओहि जे जन्मदाता दिले राखै लए, एकर नहि ने आबत। संदूक में बंद कर देने छियै। नहि ने आबऽ, नहि ने आबऽ। दाजू, लए कऽ आबू। गर्मी में दिमाग खराब करै छै बेमतलब के। लए कऽ आबू ने जो, अहीँ के हक में फायदा रहत। केहन केहन लोक सब छै यार। कनि लेट होइ छै सर। ए, गेलियै दादू, लाउ। संदूक में रहिए राखने। अरे यार, की करि कऽ राखै छै अहाँ जलमदाता? आयो सरकारी नियम कुछो था यार, अगर की नहीं है? सब गोरे घरमे मूर्खे छियै। देखे नहि छियै। यौ, ई एहने करै छै यौ, दिमाग खराब कर दै छै। कागज के अहाँके छै तऽ नीक बौआ से राखै बुच्ची छै। के जे छै जलमदाता छै, तऽ अहाँ नीक से नहि राखि सकै छियै? सब वएह राखै छै, कहै छै नीक से राखि देबै, तऽ छिट्टा मारि कऽ राखने छै। देखै छौ दिमाग एकर के छै? ए, देने रहियै संदूक में के बन के। ए देखो, ई हँसी लागे वाला गप छियै ने। एना वाला जे तोर घर में होइ छ, ई एना वाला जलमदाता राखै छै, हलिया ना। नगीरता राखै छै। जत्ता के लिअ। एहिमे तऽ मंगरू नाम लिखल यऽ एगरे के। तब हँ, मिस्त्री। तऽ ई छोटका सब सब छोटका वाला छै। ए, मंगरू और लाबू तऽ। की नाम छी? हम तऽ पढ़लो नहि छी। ए मर, ई तऽ डॉक्टरी लिस्ट छी, तऽ डॉक्टर पैसो यहाँ में यऽ यौ। हँ यौ, पैसा कतऽ? पैसा लाबऽ, ढेरी लाबऽ, ई सब लाबऽ। लिअ, भेल ने भए। ए, पढ़ल लिखल छियै पहिले? हँ, हँ, भए गेलै, भए आँय? गेल। पैसा तोरा जलमदाता जे छै, कोइ छुबो करबै केना? पैसा छै की छै? पैसो वएह मे राखै छै। ए, छुबू ए, नहि, कते छुबू। पैसा ओहिमे छै? कथी बेचै छियै अहाँ सब? हँ, 5टा ने, 5टा के नाम लै छै, 5टा जलमदाता घटैया, 5टा के नाम छै एहिठाम मिलै छै। देने छियै फाइल बनै लए। जलमदाता कनि जल्दी बना लिअ, नहि तऽ छै ने फाइन बहुते लागत। एखनका स्थिति बहुत बालन सरकार के छियै, बुझलियै? जलमदाता नीकसँ राखू, पन्नीमे झोलामे खोसि के दराजमे राखबै। दराज आओर यऽ ने? छै यौ, नहि दै छै राखै लए, कहै छै हम अपने राखबै। टरन जे कहै छै अहाँके, टरन बेसी रहै छै, टरनेमे कहबै ने राखै लए। नहि दै छै राखै लए, ई देखै छियै ने, लिअ सब दादू, समझ ई जे छै ने, हँ दादू, नीचे राखि देबै, जाउ। भए गेलै ने तऽ। हँ, भए गेल। 11टा बच्चाके भए गेल। बच्चा कम जन्मेबै, एहिसँ पड़ोसियो अड़ोसियो कहि देबै। 2 से 3 बहुत भए गेलै, बुझलियै? छोट फैमिली भगवानके अथी नहि देखू आशीर्वाद होइ छै। कहै छै ने, दिल है कि